एखन बाँकी अछि मैथिलीके कविता संग्रह कवि रामकृष्ण प्रार्थी जीके नव रचनाके पोथी, जाहि पोथीके लोकार्पण हुअ जा रहल यऽ विधिवत 31 दिसंबर शनि दिन रहुआ ग्रामके संस्कृत महाविद्यालयके परिसरमे। तऽ एहि गीतमे, एहि कविताके किछु गीत हमरा कवि महोदय उपलब्ध केने छलाह, तऽ आब पुस्तिकाकार पोथी सेहो आबि गेल यऽ। ओहि कविताके प्रस्तुति दऽ रहलहुँ हँ। हम नहि छी एक वचन। कविताके शीर्षक हम नहि छी एक वचन। से अपने सब सुनू। मोन हल्लुक भऽ जाइत अछि जखन हम लिख लैत छी एगो कविता, कहि दैत छी आखरसँ अपना मोनक बात। अवसादग्रस्त होमऽसँ बचि जाइत छी हम बेर बेर जखन हम पन्ना पर राखि दैत छी अपन भूगोल, दुख दर्द, व्यथा, विषाद, संताप। मनुख छी हम, कतेक करी बर्दाश्त। डेग डेग पर छल प्रपंच आ ईर्ष्या द्वेष, सब तर जाइत पाइत ऊँच नीचक भेद, अपमान आ अनादरसँ व्यथित भऽ जाइत अछि हमर मोन। तखन कविता लिखबाक लेल कलम पकड़ैत छी हम। एहिना सन स्थितिमे शोषक उत्पीड़क सभक विरोधमे लिखा जाइत अछि इनकिलाब। पूछा जाइत अछि अपन धर्मशास्त्रसँ किछु करुगर सवाल, आ लोकसभ अनेरो भऽ जाइत छथि हमरासँ नाराज, जेना हम कऽ रहल छियैक कतेक बड़का अपराध। हँ, कहियो काल अबैत अछि हमरो जिनगीमे उत्साह, उमंग, उल्लास, तखन मोन करऽ लगैत अछि लिखी हास परिहासक बात। मुदा हम कहाँ रहि पबैत छी एक वचन? मुदा हम कहाँ रहि पबैत छी एक वचन? हमर व्यक्तित्वमे सम्मिलित भऽ जाइत अछि बहुतो रास शोषित पीड़ित जन। हरिया डोमके एखनो धरि कहाँ मिललैए समाजमे उचित स्थान? जूता सियैत सरजू काका नित दिन सहि रहल छथि एखनो अपमान। गंगवा मुसहर आ ओकर नांगट उधार बाल बितरू एखनो छैक भूख बीमारीसँ फिरेशान। सुगर चरेबाक कारणे सिलियाके लोक अनेरो कऽ दैत छैक बदनाम। दलित टोला एखनो छैक बनल बिन शिक्षाक अन्हार मसान। तखन हम कोना करी सभ्यता संस्कृतिक गुणगान? लोक कहैत अछि बनि जाउ चाटुकार, मिलैत रहत पुरस्कार आ सम्मान। मुदा स्वाभिमान बेच कऽ हम नहि कमाय चाहैत छी नाम, आ नहि हम अपना कविताके बनबऽ चाहैत छी गुलाम, नहि बनबऽ चाहैत छी गुलाम। हम चाहैत छी हमरे जकाँ स्वतंत्र आ निर्भीक रह हमर कविता। हम चाहैत छी हमरा संगे समता आ भाईचाराक गीत गाबऽ हमर कविता। हम चाहैत छी हमर कलम नित गाड़ी बनि, हमर कलम चिनगारी बनि अपन हक अधिकारक लेल लोकक हियामे लगबैत रहैक आगि। हम चाहैत छी हमर कवितासँ लोक चेतना सम्पन्न बनि जाय। हम चाहैत छी हमर कविता जरूरत पड़ला पर बनि जाय हमर प्रतिरोधक हथियार। किएक तऽ अन्यायी अत्याचारी सभक, किएक तऽ अन्यायी अत्याचारी सभक सेहो करबाक अछि हमरा प्रतिकार, सेहो करबाक अछि हमरा प्रतिकार।